तारी नहि पीबै तऽ गाड़ी केना स्टार्ट हेतै? तारी नहि पीबै तऽ स्टार्ट कोना हेतै? अब उस्ताद जी, अहाँ पीबू ना, सब स्टार्ट भऽ जेतै एकदम सरसरा के। सबसे पहले अपन गाड़ी चलतै। पीबू अहाँ। करक पीते जेना बुझाया चढ़ि गेल हँ। आह, एकदम पक्कल तारी छै, बुझाइ छै खजूर के है ना। अच्छा उस्ताद जी, ना करे के है की? खजूर के रहे या तार के रहे? तार के है। हाँ। अब अभी तो हमरा कुछो नहीं पता चले कि खजूर के कि तार के है। चलो खाली चलो उस्ताद। पिए से मतलब रख। एकदम। बुझल है कि नहीं? उफ, एहिमे जे रहते कुछो के चिखना। तब तऽ मजा आ जैते तब उस्ताद जी। हाँ। मालिक के फोन आबै छै, 4 बेर भऽ गेलै। उठा लै छै, कहीं कोई जरूरी काम होता है। हाँ हाँ, उठाओ, उठा के देखो क्या बात है। ठीक है। हेलो। हाँ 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 साहब, ओ ड्राइवर साहब, हाँ हाँ, वो गाड़ी चलाबै छै, तनी आगे बैठल छै। अच्छा ठीक है सर, अभी हम बिजी छी, राखै छी, गाड़ी चलै छै तनी। हाँ हाँ, की कहलियै? ट्रांसपोर्ट से, ट्रांसपोर्ट से भेज दिया ले। हाँ, ट्रांसपोर्ट, ट्रांसपोर्ट से। अच्छा, ओतै हम सब जा रहल छी, टेंशन नहीं करू, हम सब बस थोड़ा ही दूर में पहुंचे वाला छी। ठीक है ना कहलियै? हाँ, थोड़ा देर में पहुंच जाइ छी। ठीक है, चल राखै छी। वाह वाह, अरे खलासी हो तो तुम्हारे जैसा। अब देखो उस्ताद। मैं पी रहा हूँ तारी अब तुम कर रही है कि गाड़ी चला रहा है। अब हम अहाँके कते सपोर्ट करै छियै, आप समझियो, है ना उस्ताद जी? हाँ। अहाँके तऽ छै अपना सबके साथे, तऽ मालिक से की झूठ बोले के, भगवान से भी हम झूठ बोल लेबै अहाँके कारण। देखो। हाँ। जो भी कुछ होगा, दोनों आदमी आपस में मैनेज करेंगे। एकदम मैनेज करेंगे। है ना? हाँ, एकदम। शुक्र मनाओ कि मेरा ब्याह हो गया, नहीं तो हम तुमसे ही ब्याह करता। अच्छा। समझा कोई कि नहीं? बात नहीं उस्ताद जी, ब्याह हो गया तो बीवी तो घर पर है ना? साथ में तो हम ही रहते हैं ना, उसका टेंशन नहीं है मुझे। अरे, आज तक के डेट में मैं बहुत सारा माल को लोड किया, है ना? हाँ। लेकिन तुम्हारे जैसे माल को मैं मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहिले देखे ला चाहै छी तऽ हमर दोसरका चैनल, यूट्यूब चैनल मैथिली मालिक ड्रामा को मैं कंपनी के कहता रहता है कि सब्सक्राइब करू, तनख्वाह अरे लाइक करू, उस्ताद जी, शेयर अहाँके करू। फोन आ बजै रोज छै, कोनो पर देखैत ध्यान रहू। दियौ। ध्यान देंगे धन्यवाद। ना। ए ढोरबा ड्राइवर। कौन है? अरे भाई? है, हम मालिक बाजै छियौ, मालिक। अरे मालिक। अरे उस्ताद जी, मालिक। मालिक। ए, ठीक से उतरो मालिक, मालिक, अरे, अरे उठ उठ उठ, उठ है, है, मालिक, तुमको जो खलासी में रख है, हैं? है, बोले जो ट्रांसपोर्ट से लाने के लिए सामान, हैं, सब क्या हुआ? ये ड्राइवर अरे खलासी मालिक, दोनों हैं? जाइए जाइ छलियै, ट्रैफिक लागल छलै, जाम जामे ना उस्ताद जी, हैं? शॉर्ट रास्ता से निकाले अभी छलियै। मैं जाने ही वाला था। अभी जाने कुप्पा का मुंह पुला दो, पी का गाड़ी चलबे छलिए। प्रणाम। प्रणाम छौ रे जे हाँ। तोरा कथी लए रखलियौ हैं? कहलियौ 2 टका कमा लेबही हैं? हैं, देखी तऽ ड्राइवर पासी आ छौरी कलासी, एहि दुआरे रखने रहियो जे तारी पी कऽ मतंग रह हैं? एको रत्ती लाज शरम होइ छौ तोरा? मालिक। हाँ मालिक। एक टिप जो है माल गिरा दिया था। झूठ काय बोलता है? फोन कर सक दूसरा टिप में जाता कि आप आ गए। हाँ। हाँ, आ उस्ताद, गेली। हाँ। नहि, हमरे ठकै छै हैं? तू सब पी कऽ जेहने ऊ पिए करते ने तू पिए कर भग लगे हैं? हम नहीं पीली मालिक। हम तो नहीं खाली पीली। उस्ताद जी के साथ देली। ज्यादा नहीं, एक हाँ। के बोतल। एके बोतल हैं? एके बोतल पी लिया? हाँ। एके बोतल पी लिया? तू तो हमरा नाश कर देबे, हमरा गाड़ियों के लऽ कऽ कहियो डूबेबे। हुजूर, आज तक मैंने अरे किसी हट। को धक्का नहीं अरे मारा। नहीं ठक, हम कोन कर्म केने रही जे तोरा एहन ड्राइवर आ छौरी एहन खलासी रखलो रे? बाप अरे रे बाप। मालिक, तीन दुगुना चार चौगुना होते हमरा सबके रखली तऽ अहाँके हुजूर। आशीर्वाद दै छी। हाँ। अरे हुजूर, चारि ई चौगुना आर सब किछु नहि हेतै। तू हमर एक दिना गाड़ी के नहीं लऽ कऽ डूबेला तऽ फेर नहीं, रे बाप मालिक। रे बाप। हुजूर। इससे पूछिए कि आज तक मैंने तुमको उल्टाया? नहीं उल्टाया, और कोई आज तक हमरा गाड़ी के हाथों नहीं लगाया। ए छौरी, नहीं तोरा लगाया। लाज शरम आर नाम के चीज नहीं है। ए, धिया पुता भूखले, हमार घर में इतनी दाना नहीं है, इतनी साग सब्जी नहीं है, की खेते बाल बच्चा? आ यहाँ बुझाए तारी उड़ी पी के निशा में डोल रहल से छी। पूछियौ ना, पूछियौ। कौन है? हमर तऽ दिन घटले अछि। पिए ला पैसा होय? हाँ, आ घर में खर्ची देला पैसा नहीं हो, आ ई छौरी खलासी के रख लेल के हन बिगड़ के दुनू माट भेल छै। अरे मालिक, हमरा रखले तो कोई सोच समझ के नहीं, हमरा देखते कोई अरे पुलिस मालिक नहीं ताहि रोकै दुआरे छै। रखलकै जे ई रहते तऽ ओकर साथ देते, 2 टका कमा कऽ हमरा देत। यहाँ से तू गेल ना? हाँ? किया जाइए हम? गेल यहाँ किया से? जाइए हम? हम पैसा लेबै, बच्चा सबके खाना खर्चा बनबै के छै, ला जल्दी से। रात में एबो। रात में भी तर भर चलो दिन हम मालिक, तो गाड़ी भूखले लगा। रहियै। गाड़ी लऽ कऽ आँय? मालिक, इंटरफियर नहीं करने का। मैं इंटरफियर नहीं हम ही करने नहीं का। गेट आउट। मालिक, अपना तो अहाँ पेट काम भर लेकर के समय साड़ी से अहाँके, आ हम सब भर दिन भूखले रहियै। भूखले। अरे भूखले बच्चा कौन सब है? कहे मम्मी के बाबू कखन एतौ, कखन एतौ, भूख लागल। एहिमे हमर दोस्त एक तऽ हमरा गाड़ी के ई सर्वनाश कऽ देलक। जहिया सो एकरा हाथ के गाड़ी देलहुँ, बुझियौ जे बैठले है, जतऽ जाइए तते पी कऽ रहि जाइए। हम तऽ कोन जन्मक पाप तें केने ने रही हमरा- जे एहन ड्राइवर आइ छौरी एहन खलासी रखलहुँ। तें अरे हमरा मालिक, घरमे हमरा रखे चलै सहे के छै। अरे पड़तै चुप ना। चुप, मुँह बंद करू। हुजूर, केतबो भीड़ हुजूर, भाड़ में गाड़ी पास करा दै छी। गाड़ी घोड़ा आ एकरा हटाउ, अहाँ दोसर खलासी बदलू। हम हटबै तऽ बिगड़ के ड्राइवर माटि भए एकरा जाइ। तऽ हटा देबै। अहीँके घरवला कोन सतवर्ता अछि? जहिया से हमरा गाड़ी ई धेलक है तहिया से बुझू जे हमर खाली नुकसाने पर नुकसान कऽ रहल अछि। अहाँके नुकसान करल, हमर नुकसान नहीं होय। एकटा पाई कौड़ी नहीं दे घर में। अब जाओ यहाँ से, जाओ, मैं रात में बुझियौ जे एक 1.5 महीना से ई गाड़ी चलबैया, 10 टका ई जो कमाओ के देने रहिया सेहो ने, और साँझ के उतरैया लड़खड़ाई। भागल हमरा ई। गाड़ी किसका है? ये मेरा है सर। तुम्हारा गाड़ी है? हाँ, सर। चलो इधर आओ। इधर आओ। हमरा ऐसी गाड़ी चलाते हो? क्या हुआ सर? इसी तरह गाड़ी देखो तो इस अरे हम नहीं चला, मेरा ड्राइवर हम धक्का मार के जो टंगड़ी तोड़ दो, विकलांग बना दो बेचारे गरीब को। अरे इतना देर से आवाज लगा रहे थे, रुको रुको रुको, रुकने का नाम ही नहीं ले अरे रहे थे। हम मालिक हैं, ड्राइवर ये है और खलासी है। तू ही है ड्राइवर? हैं? तू ही है ड्राइवर? दरोगा हम साहेब। हुजूर, मैं ड्राइवर। इसी तरह गाड़ी चलाता है रे? दरोगा साहब, हाँ? भलैया। कहाँ? हाँ? कौन रास्ता में? तुम लोगों को समझाते समझाते मैं थक गया। कितना बार तुम लोगों को मैं समझाता हूँ कि गांव घर में गाड़ी धीरे से चलाओ, बूढ़े हैं, बच्चे हैं, माल है, जाल है, और तुम हमेशा 100 के स्पीड में, 80 के स्पीड में रफ्तार में जाते हो। देखो तो बूढ़े बेचारे को टांग टूट दरोगा गया है। बाबू, दरोगा बाबू यौ, हम रोड किनारे बैठ के मुंह धुए चलिए आ एते स्पीड में एरोप्लेन के तरह आयल आ मारलक, ठोकते निकल गया। केना ठोकि ई हराम कोरी सरवा। परसू खुना हमरा गांव में एगो बकरी के एनाहिते खूर पीच के भागल। ओहि बकरी के बुझलियै आज तक कतौ नहि इलाज भेलै। अमेरिका भेजल के इलाज करवाबे ला बकरी के। दरोगा साहब, हम अच्छा, कहै आप छलियै अब जे हम ड्राइवर कहाँ रखलहुँ है। इलाज करबै अब? आप शांत रहिए ना। इलाज के खर्चा दिए। सारा जुर्माना देना पड़ेगा इसको। ठीक है, गाड़ी में कंट्रोल में चलाता हूँ, दो नंबर पर। सही अरे बात। दरोगा साहब, अरे ये गरीब तो आदमी। पिए हुआ है ए, दो नंबर, दो नंबर। तुम्हारा ड्राइवर पिए हुआ है। वही तो मना कर मेरा रहे थे। ड्राइवर बहुत अच्छा से गाड़ी ये लड़की कौन है? ये लड़की कौन है? अरे अच्छा से चलाया। खलासी छै यौ। खलासी है। खलासी छै। देख लियै। लड़की को खलासी में तुम रखा है, इसको गियर धराना होगा, कहीं धरा देगा अरे कहीं। हम समझ रहे थे भूखे हैं। हुजूर, हुजूर, जहाँ पर बुढ़वा के धक्का लगा तहाँ हैंडल ये पकड़ा हुआ था। Shut up! तुम तो सबसे पहले तुम्हारा मुंह बद बदबू छोड़ कर दियो रहा है। दरोगा साहब, गोर लगै छी, छोड़ बदबू दियो। कर रहा है। हुजूर, मैं ज्यादा नहीं छोड़ ले लेता है तो गाड़ी चलाने वक्त में नहीं ना ये सब नशा यूज करना चाहिए। तो ही नहीं हाँ? किए हैं। क्या लिखा रहता है? कभी भी तुम गाड़ी चलाते हो तो सुनो, ए, लड़की तुम shut up, शांत रहो। क्या लिखा रहता है? कभी भी तुम गाड़ी चलाते हो, क्या लिखा था कि पापा जल्दी घर आना? लिखा रहता है कि नहीं? बोर्ड पे लिखा रहता है ना? रास्ता में लिखा रहता है। तुम्हारे घर में बीवी है, बाल है, बच्चे है, अगर तुम्हारे साथ कुछ हो जाएगा तो उसका भरपाई कौन करेगा? तुम जो नशा करके गाड़ी चलाते हो। क्या करेगा? बच्चा सब रोड पर आ जाएगा, बीवी हमारी भीख मांगने लगेगी। तो फिर जब इतना तुम्हारा अकल में तुम्हारा दिमाग है तो फिर मर जेतै दरोगा साहब, मार बच्चा देगा इसको तो बिलट डर जाए। लगेगा ए। अरे एहिमे हम इसमें हमरा गाड़ी को भी हम खींच कर ले जाएंगे, तुमको भी ले जाएंगे, इसको भी ले जाएंगे, दोनों को। हमर हड्डी टूट नहीं नहीं, ऐसे आइंदा मैं नहीं। ऐसी इधर गलती सुनो। नहीं करूंगा। माफ कर दियो इधर दरोगा साहब। सुनो, हमसे तुम माफी मत मांगो। हाँ। समझा? आ हमको तू मत कुछ कहो। जितने भी ड्राइवर साहब गाड़ी चलाते हैं, ड्राइवर जी को बताइए कि कैसे हाँ, ये गाड़ी जल्दी से चलाएंगे माफी और मांगिए, ऐसा गलती बता कभी नहीं करेंगे। हाँ, ये दरोगा साहब सही कहता है। जितने भी ड्राइवर भाई हैं उनसे निवेदन है, आग्रह है कि आप जब ये गाड़ी चलावेंगे तो शराब पी कर नहीं चलावेंगे। काहे कि जिंदगी और मौत का सवाल है। ये गाड़ी को सोच समझकर कंट्रोल में ड्राइव कीजिए ताकि आपका भी जिंदगी बचा रहे और रोड पर चलने वाले व्यक्ति का भी। समझे कि नहीं? और इतना ही नहीं, आप लोग कभी भी गांव घर में गाड़ी चलाते हैं तो हाई स्पीड में गाड़ी मत चलाइए, अपने लिमिट में गाड़ी को रखिए और लिमिट में गाड़ी को चलाइए और यातायात नियमों का पालन कीजिए ताकि आप भी दुर्घटना से बचे और जो दुर्घटना में है वो भी बचे। समझे? I love you, my darling sweetheart. Okay, good night. ए काहे छौरी खलासी? हाँ ड्राइवर साहब, हम यहाँ छी उस्ताद। चलो गाड़ी में, 2 नंबर धराना है हमको। तो दू चलू तो नंबर। हम तो कभी से कहै छी कि चलू त किया रुकै छी? चलो चलू। जल्दी। चलिए उस्ताद जी, चलिए। अरे चला जल्दी, हमको 2 नंबर धराना है। हाँ उस्ताद जी आइए। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।